नाम भेल अहाँके? मंगला कुमार। आ पापाजी के? कुंदन कुमार। पापा डेट कऽ गेल यऽ ने, तऽ स्वर्गीय नहि लगेलियै? स्वर्गीय कुंदन। वहीं पर तू गाड़ी लगवा देल है, एते दूर पैदल हमरा जाय पड़े। तऽ गली में नहि तोरा एगो गाड़ी। पुलिस वाला भऽ के घर देखी कल ले जेते पैदल। अब रास्ता नहीं छिलावे के लगल जाते, रख दियो वहां गाड़ी, लगा दियो गाड़ी एते दूर। फिर पैदल चलू। एहन गाँव में केला रिश्ता केला हम? लड़की कहियो कहियो हम लड़की यहाँ के ससुराल थोड़ी ना यहाँ दै के है, लड़की के ले जाके यहाँ। लो देख नहीं लगे लड़की। हाँ। बढ़िया कनी हमरा पसंद भेल छल, कोई अगुआ देखल हमरा। हाँ। लड़की बड़ सुंदर है, पढ़ल लिखल है। अच्छा। तो हमरा लड़की लऽ जाब गए, कोनो हमरा थोड़े जे है हमरा अथी करके। तोरे बात पर हम जा रहल छियै, पता है? हाँ। ड्यूटी छोड़ के हम एलियै, तू कहला जबरदस्ती जिद केलहन तें दुआरे हम जाइ आइ छियै। काल्हि में युग छै सएह जे अपने से देखिके पसंद कऽ कर से बढ़िया रहै छै। हाँ, तऽ नहि तऽ ताहि बाद में जे दुआरे। दिक्कत। सब व्यवस्था कऽ देलियै यऽ। चाचियो कहाँ छै? चाची हे, चाची। की? अरे घरे में रहबै? अरे घर में। औरो कुटुम्ब आवे वाला छौ ने, सब व्यवस्था कऽ देलियै यऽ, चौकी तौकी लगा देलियै हन, पर जाजिम बिछा देलियै हन, फर्स्ट क्लास। तऽ सुनू ने। हाँ। तऽ हमहूँ पूरा व्यवस्था घर के इधर कऽ लेलियै। तैयार छै? तैयार छै, बुचियो के तैयार कऽ देलियै। अच्छा अच्छा। बुझलियै, एहिमे कोनो दिक्कत नहि। हाँ। अहाँके पूरा दरवाजा भऽ गेल ने, बस भऽ गेल। अच्छा, लड़को वाला सब आयल। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भेलै भेलै, खुश रहू। चलिए आप लोग, चलिए। दिक्कत नहि ने भेल? चलू। नहि। नहि दिक्कत नहि कोनो भेल। तऽ ठीक छै, चलू दरवाजा पर चलू। दरवाजा पर चलू, जा पैसा यार। हाँ। हाँ, इएह ठंडा दरवाजा में बैसार के लिए ने हवा बहै छै, गर्मी के टाइम छै, बुझलियै? ठीक छै। बैस बैस बैस। बैस। ठीक छै। हवा बहै छै ने, ताहि दुआरे एना भऽ जाइ छै। बैस। ए, सुनू ने। हाँ। हाँ चाची। हिनका सब पूछताछ करू अहाँ, हम अबै छी पानि उनी लऽ कऽ। आबू आबू। बुझलियै, नाश्ता सब लेने आबै छियै। कोनो तरह के दिक्कत नहि ने भेल? नहि दिक्कत। आबऽमे? नहि दिक्कत भेल, आब थोड़े दूर छलै दिक्कत तऽ मतलब गाड़ी उम्हरे लगा देलियै आ कहलियै जे चलू, हम नजदीकेमे छै। वहाँ से पैदले गेलियै, हमर लड़का लोग बजबो केलखिन कि एते गलीमे जे ककरो हमरा कहै छै। कहलियै अगुआके बात छै, लड़की बढ़िआँ हमरा पता लगल, लड़की बढ़िआँ छै, पढ़ल लिखल छै। अहाँ लड़का के भेल? चाचा भेलियै हम लड़काके। अच्छा अच्छा। लिअ, पानि पियै जाय जाउ, नाश्ता करू, तहन बातचीत तऽ हेबे करतै। हँ, ठीक छै। चाची जी, ई लड़का के चाचा भेलै, ओ लड़का छै। अच्छा, आ ई पुछियो। के पुछियो लड़का सब अपनो, पुछियो, चाची छै हुनकर। चाची छथिन? हाँ हाँ। आ हिनकर पापा सब कहाँ आयल ने, पापा मम्मी सब? नहि। हम चाचा छियनि हुनकर। अहाँ चाचा भेलियै ने, लेकिन मम्मी पप्पा छथिन नहि ने? छथिन, गुजरि गेल। ओ, नहि कहैके अर्थ छथिन। गुजरि गेल छै। गार्जियन हमही बुझलियै? सब। बुझलियै, हँ, बुझि गेलियै। आब सब कुछ हमही छियै। अच्छा, सब कुछ अहीं हाँ। छियै, पूछ पाल हिनका पढ़ा लिखा कऽ जॉब उब धरा कऽ हम अब निचैन छी। आब हिनकर सिर्फ शादी विवाह टा एकटा रहि गेल। अच्छा। हिनका एकटा शादी विवाह कऽ कऽ हम छुटकारा भऽ जायब। तब तऽ बढ़िआँ बात करै छी। हाँ। अहाँ घर बसबै छी। हाँ। आँय, अपना भतीजाके बेटा जकाँ समझै हाँ, छी। हाँ। बढ़िआँ बात छै। कनि पूछि लै छी लड़का से कुछ की। हँ तऽ पूछू ने, पूछू। की नाम भेल अहाँके? मंगला कुमार। आ पापाजी के? कुंदन कुमार। पापा डेट कऽ गेल यऽ ने, तऽ स्वर्गीय नहि लगेलियै? स्वर्गीय कुंदन कुमार। भूलि गेल। हाँ, आ चाचा जी के की नाम है? चाची के चंदन। माता जी के? घर कतऽ भेल? घर भेल चकमक सर। पुलिस में जे जॉब करै छै, नौकरी कै साल भेल हन केला? 4 साल भेलै। चाची, अहूँ कुछ पुछबाक है तऽ पुछियौ। अच्छा, अहाँके भऽ गेल पूछल? हाँ, जहाँ तक तऽ हम तऽ बौआ, अहाँके थाना कतऽ भेल? थाना? हँ। गंज पर। अच्छा, आ जिला कतऽ भेल? जिला मधुबनी। अहाँके बाबा जी के की नाम? बाबा जी के रघुनाथ राय। जिन्दे छथिन? नहि। अहाँ स्वर्गीय नहि लगबै छी? आइ काल्हिके जमानामे ओते स्वर्गीय नहि लगै। लेट लगाउ ने, अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै ने, इंग्लिशोमे कहि सकै छी। अरे छोड़ू, नहि कोनो बात छै। तहन नहि लगबै, जॉब भऽ गेल? बी ए केलियै, बी ए कऽ के छोड़ि देलियै। तकर बाद जॉब, वएह ने? हूँ हूँ। ओ तनख्वाह कते मिलै है बौआ? वही 45 से 50 हजार, आ बाकी आउट आमदनी एम्हर ओम्हर केस उस फाइल इधर उधर करैमे। हँ, से तऽ अहाँके होइते हैत सब। मैनेज करे। जमीन जथा कते यऽ? 5 बीघा जमीन है, खेती 2 बीघा घराड़ी। तऽ घर केहन यऽ, कोठाके कि नौकरिए तक? घर तत्काल अथी। हमरा पास घर घर सब कुछ छै, बुझलियै? लड़का सबके जॉब भी मिलल यऽ, ठीक जॉब छै? में छै लड़का तऽ हमरो पसन्द पता है। हाँ, लड़का पसंद, लड़का पसंद है अहाँके? लड़का तऽ पसन्द यऽ हमरा। देखियौ, कोइ लड़कीके दिक्कत नहि हो, हमरा यहाँ से जाइ। राति तक, समझलियै ने? घर दुआर घर द्वार जमीन जैसा सब कुछ छै, बुझलियै? ओहि सबमे कोनो दिक्कत टेंशन नहि। नहि लिअ अहाँ। अहाँ सब एबै ने दोबारा देखैके लेल, फेर एबै हमरा सबके अथी भात कुमारी भाड़ा रहबै से लऽ के जेबै, फेर अहाँ देखबै। तऽ अच्छा सुनू ना, दहेज के बारे में कुछ हाँ, बात लेन हँ, देन के सब बात दहेज लेनो देने के बात कहि लिअ। हाँ, क्लियर रहै छै कोनो। केना की लेन देन लेबै से कनि कहि देबै। लेबै सब जगह से 8 लाख 9 लाख दै छै, हम अहाँके 7 लाख रुपया लेब, बुझलहुँ? एकटा एपाची नहि भेल। लड़की हमरा पता कि बढ़िआँ है, सुन्दर हेतै, लऽ के हम कम ठीक कऽ छै, के देबै लऽ। पहिले हम कहलहुँ अहाँके जे कममे जे चाही। खुशी लागल। खुशी से अपने आप एते बोललखिन हँ, एहि ला 7 लाख या रुपया रिश्ता मंगलखिन करबाक तऽ है देबै हमरा। लऽ कऽ। ताहि लऽ कऽ जे छै आ बराती केना की एबै, कते ओ आर कनि कहि देबै तऽ व्यवस्था करे हाँ, में खान ठीक पान के रहतै। व्यवस्था हेतै कि नहि? हाँ। आ खइयो ने, अहाँ सब नाश्तो नहि करै छियै। नाश्ता करू, खाना ओ पियै छियै, तऽ किया भुला शरमाइ गेलियै। छियै की? नाश्तो करू। अहूँ मैडम कहू ने। तऽ केना की बराती एबै ओ सब कहि दिअ, आ कोन कथी खानामे खेबै सेहो सब व्यवस्था करऽ पड़तै ने, कनि कहू। देखियौ, एक्चुअली बात ई है, जते भी बाराती हमर गेस्ट सब आयल, सब पुलिसे सब आयल, एसपी साहब, दरोगा साहब, तऽ डीएसपी, पुलिस छियै तऽ एबे पुलिस करतै। डिपार्टमेंट के जते हाँ, हमर हाँ। दोस्त यार सब या सर सब छथिन, सब ई सब आयल, तऽ खानामे खस्सी कटवा देबै तऽ ठीक रहतै, मीट चावल। सेहो भऽ जेतै, कोइ दिक्कत नहि। 250 बराती लगभग। 250? हँ, 250 बराती सब। एहि दुआरे कि आओर बुझियौ हुनकर जे छनि अहाँके हिनकर दोस्त महिम सब एता। हमर 50 गो 100 गो बुझियौ हमर दोस्त यार सब भऽ जेतै, सरे सब भऽ जेतै हमर पुलिस डिपार्टमेंट। बाकी तऽ याद हो गेलै आब कर कुटुम्ब। अच्छा, कोइ दिक्कत नहि, 300 आनब ने, कोइ प्रकारके दिक्कत। डीआईजी आईजी औथिन ना तऽ चाची। नहि कोनो दिक्कत। आ लड़की के बुझलियै ना? बुलाउ। खाली जाके ये बोले। बाराती सबके बढ़िया से स्वागत करबै, अरे कोनो दिक्कत नहि होइके होते। चाही। टेंशन नहि लिअ, सब कुछ के व्यवस्था रहतै एतऽ। एहि दुआरे पहिले पूछल गेला कि ने, से कहू, बुझलियै? सब कुछ ठोक बजा के हेबाक चाही। इएह बुझलियै? रहै छै। क्लियर तऽ हेबाक चाही कि बर बराती में झंझट नहि होय। एहि दुआरे कि हमरा बुझलियै? खाय ला नहि देब तऽ चलते, चलतै। बर बाराती जे आबे तो खाइ पिए खाही ला। लाबै। खाइ पिए लाबै, ताहिमे ओ सब एसपी डीएसपी रहथिन, सब रहथिन। आईजी डीआईजी रहथिन, तऽ हुनका सबके तऽ मान सम्मान चाही कि ने? सस्ता आदमी तऽ नहि रहथिन। एतबे वैल्यू बना के राखै छै। बाजा बाजा आनब तऽ कनि सवेरे सकाल बराती आनब। टाइम पर हमसब 8 बजे पहुँच जायब, 8, 8:30 बजे तक पहुँच ठीक जायब। वएह छै। ने। 9 बजते चलते, लेकिन 8, 9 ठीक छै। हँ, टाइम पर पहुँच जायब। तऽ चाची, हैया बुच्ची हम के नहि लाबू। आबै छी। ल। देखो, की है कि बराती सवेरे सकाल आबि जाइ है तऽ कनि गाँवो के जे है हाँ, गाँव के सब- फोनगर भेल। सब कोइ देखलक। हमरो जे है से शौक है, अरमान है हाँ हाँ जे हिनका ठाठ बाट से शादी विवाह, उ लाइट फाइट माथा पर वाला एकदम सारा कुछ व्यवस्था। ई तऽ छै, पुलिस वाला छै तऽ हाँ तऽ होबे ढंग करतै। से, आ वहीं से जे है से चौके पर से जे है से डांस वगैरह वगैरह सब कुछ जे है से होइते हेतै। हिनकर जते संगी साथी हैं आ कोनो सबटा। प्रकार के दंगा उंगा नहि करायब आ दंगा ओहोमे- उंगा। आब अहाँके गाँव में की रीति रिवाज है सेहो पहिले कहि देब। नहि, गाँव की तऽ हमर झंझट फंझट नहि टाइप हेतै? के नहि है कि झगड़ा लड़ाइ करत, से नहि छै। से नहि अहाँ छै? सब खाली ठीक ठाक से आयब। अच्छा। इएह बहुत हमार छै। तरफ से कोई दिक्कत हम सब शांतिपूर्वक आयब। इएह भेल, देख। अच्छा, ये बचिया भेल। बस बस। अहाँ उठि जाउ ने, हिनका बैसल। अहाँ आबू ने, आबू ने, बैसू ने, हम घरो नहि सकै छियै। आबू आबू आबू, अहाँ ऐसा नहि, आबू ने। जाउ जाउ जाउ, घरो रहि सकै छी। तोरा की नाम भेल? पापा के? चकला दास। दादाजी के? बेलना दास। चाची के? छोनी देवी। आ गाँव कोन, घर कोन गाँव भेल? मधेपुर। पोस्ट? ओतहि छै, मधेपुर। जिला? जिला सुपौल। पढ़ाइ लिखाइ कते केने छियै? मैट्रिक पास कऽ के इंटरमे एडमिशन करेलियै। फर्स्ट ईयर में, सेकंड ईयर में छियै? एवरी एडमिशन करै छै। एवरी ईयर। लड़की तऽ हमरा पसन्द भेल, सब कुछ में ठीक ठाक छथि। बुआ, अहूँ कुछ पूछबै तऽ पूछि लिअ। चाची के कहियो। अरे सुनू खाना ने, आबै छै कि नहि? हाँ, खाना पीना अहूँ बारे पूछि में लिअ पूछ कुछ। लियौ। पर्दा उर्दा बिनी आबी ने डलिया उलिया सीकी के? करके डलिया, सिक्की के डलिया, बोरा के डलिया, सब किछु। आ पंखा उंखा आबी आबी? हँ, बेना बिन लै छै। चतैया भी बिने आबी? कनि मनि आबै छै, चाची सिखा देने छै। ओ अथी वाला डोरा वाला नहि होइ है। हुनर में छै वाला छै चटैया के- कोनो प्रकार के दिक्कत नहि छै, सब आबै छै, बुझलियै? खाना में की की बना लै छी? सब किछु, दालि चावल सब्जी भुजिया पूरी खीर, जे कहबै, मीट मछली, सब किछु कऽ लै छी। सब कुछ कऽ लै छी ने? कोई दिक्कत नहि ने? हमरा सब किछु हमर चाची सिखा देने छै। एहिमे कोनो दिक्कत नहि छै, बुझलियै? चलू, हमरा घरमे ओहने चाही जे सब कुछ बना कऽ जे है से हमरा जे है से बचबा खिएता। हँ, तऽ मीट जे मछली सारा थिन कुछ। तऽ किचन में जे सब कुछ देबै लऽ कऽ जे अहाँ ई चीज बना दियौ, तऽ एहिमे कमी नहि रहत। हाँ। सब कुछ बना देथिन। अच्छा बुआ, बुझलियै? लड़की तऽ हमरा बहुत पसन्द यऽ, बुझलहुँ? आ सब कुछ से सब कुछ हिनका आबै छनि। आब रहलै अपनो से अगर किछु पुछबाक हँ हँ, कहियो पूछि पूछि लिअ। सकै छै। अहूँ किया तऽ पूछि सकै जीवन के छी। सौदा छै ई। हँ पुछियौ। निभेबक तोही निभेबक सब कुछ। हम तऽ पुछबे करबै, लेकिन यहाँ नहि हम पूछि सकै छी, हम साइडमे जाके पूछि सकै छी। तऽ पूछि लिअ, कोइ दिक्कत नहि छै। कोन एहन बात पूछतै चाची, साइडमे लऽ जाउ। उएह ने, सुनू, एतऽ तऽ सब आदमी अहूँके गार्जियन छथि, हिनको गार्जियन छनि, तऽ सामनेमे पुछियौ आब ने बौआ। लड़काके मन छै देखियौ, पूछैके कुछ तऽ बात एहन पूछू। होइ छै जे साइडमे बात कयल जाइ छै। आब सबके सामने हम की करबै? आँय, तहू लए कोइ हर्जा नहि छै, बुझलियै दाइ? से हमर हियाँ छी, साइडमे जाके कुछ पूछे छै, बताबऽ अपन अपन जे जेना पूछेके से बतैह। अहूँके जे आ होत ने, अहूँके जे पूछबाके पूछि सकै छी, जाउ। बुझलियै? पूछि सकै छी, जाउ। जाउ, जाउ, कोनो दिक्कत जाउ, होत तऽ दुनू। कहब। हमसब ततै छी, कतहु तऽ ई नहि छै जे दोसर जगह चलि जाइ छी, अहाँके डर लागै है, बुझलियै? बैसू। ठीक छै, बैसू ताबे। किस स्कूल में पढ़ती हो? स्कूल में नहीं, कॉलेज में। कॉलेज में पढ़ती हो? हाँ। कौन कॉलेज में? गोइनका कॉलेज। उनका कॉलेज में गर्ल्स स्कूल है कि गर्ल्स बॉयज दोनों है? दोनों। अच्छा, दोनों छै। तब मम्मी पापा नहीं है? गुजर गेलियै? हाँ। फेर शासन ई सब के करै छल, भाय आ चाची? हमरा कहियो मालूमे नहि पड़लै कि हमर मम्मी पापा नहि छै। हमर चाचिए सभटा चीज करै छै, हमर चचा कमा के पठाबै छै। चलू, अच्छा है, कोई बात नहीं। कनि हाथ ऊपर करू तऽ, हाथ ऊपर करू ना, पूरा ऊपर करू। कल पीछे घूमू तऽ। कनि पैर देखाउ। तऽ मारे हमरा किया? की भेलै? पुलिस वाला के तोरे तोरे सब बदनाम। की भेलै दाइ? अरे कथी? की भेल? क्या हुआ है? की भेल भाई, की भेल? अरे मारे के लिए बताबऽ ने, की भेलै? देखियौ, दूर दरवाजा पर बजा के बेइज्जती कऽ रहलै। क्या पूछना है? मार रहल कॉलर पकड़ के। एना लड़की देखल जाइ छै? अब जीवन साथी वाला बात पूछता ने कोनो बात। सुनियौ ने, अहाँ सब बोला, बात बोला। बुझबै तहन ने, अपने में मारि कऽ लेबै तऽ भऽ पहिले गेलै। कहलकै टांग हाथ उगार के देखावे ला, तऽ देखा देलियै। तकरा बाद कहलकै अचरा हटावे ला, ओहो हटा देलियै। आ डोरी देखावे ला कहलक तऽ ओ डंटा डोरी में घुसियाबै छलै। हैं? दिमाग नहीं है, डंडा ढोरी में घुसा है। ए, ए, देखाबै छै पुलिस। कौन सा पुलिस वाला तू है? इज्जत वाला छै ना? हैं? इज्जत वाला। दांत तोड़ देबक ने, दांत सुनू ने, बाप की बात है, किया मारै? सुनो। की? यहाँ छुछुनर कुत्ता पर हमरा 7 लाख रुपया मांगे छलो, आ सोना आ चांदी आ पाचे नहीं, एहना छुछुनर कुत्ता के लोग देत। हमरा लगा खराब है। खराब है तो ई डंडा ढोरी में घुसा है। केहन लड़की छै? भाग नारी सा, भागो यहाँ से। अरे दोसर बियाह बुझा कऽ कतौ से उठा ढर करने छी, कहने छी, केना गेलै गोटी बुझा छै घर वाली छी। घसखोर पुलिस खाओ, घसखोर। एक तऽ चोर छुछुनर बेटा, ऊपर से एक ढकिया ढकिया मांग लगे के है एकर हम नहीं एकरा से बियाह एहन तऽ नहीं बियाह नहीं करे के छै। बुझलियै? चलू। जब वाला नहीं सब करबा।